मैं चाहूँ तुझे, कोई किसी को न चाहे, तू भी मुझसे प्यार करे, काश वो दिन ए मंगला! आए। रुक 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 रुक, बाप रे बाप, अरे बहू के मोटरसाइकिल बैठा घुमा रहल छी का, की बात हौ? की करिए घरवा बहु है हमर, सिया छी हम एक कर तऽ किया घुमेते? देखै छी नया मोटरसाइकिल लेलिए हन। बुझक, अरे काफी तरक्की में छ की, कोनो लॉटरी के लगलो हन की? अरे ढोरबा, कोनो लॉटरी नहीं लगले हन। तऽ हमरा कथी बहू भेलौ? के सरकारी नौकरी भेलै, सरकारी नौकरी। सरकारी नौकरी भेलो हन? हाँ। बुझक बुझक। स्कूल में भेलै हन, टीचर में नौकरी भेलै, टीचर में। मास्टरनिया में? मास्टरनी में, हाँ। देखक, अरे तऽ हमरा कहियो कहली मिठाई हमरा खुएले? आब घर पर मिठाई खिला देब। ए कहली हन तब जाकऽ आय बुझियौ। ओ की पहिला से पचमा तक के बच्चा के पढ़ाबै है। तऽ प्राथमिक विद्यालय में भेल होतो? हाँ, प्राथमिक विद्यालय में, आ फेर पढ़ा और पढ़ाई जारी है कन, हाई स्कूल में भऽ सके है कन। ठीक है का, ई सब तऽ जे है कर्म के जे फल भेल ओकर। कर्म के हाँ। मेहनत के फल। दिन आ तीन तीन चार चार गो कोचिंग पढ़े रहिए, चार गो पांच गो मास्टर से पढ़बेत रहिए। यानी पढ़ली लिखली तब भेलो नौकरी? हाँ। ट्यूशन करेलही? दिन रात पढ़े छला, तीन तीन चार चार टा मास्टर के झेलने है हमर कनिया। ठीक है, जो तू जो, हमार सब किस्मत में नौकरी लिखले नहीं है। ए लिखले नहीं है। कनिया के पढ़े भी लिखे भी तब, पढ़ल लिखल होतो तब नौकरी होती कि बैठल गोबर ठोके तो खाना में तो वैसे नौकरी होतो? मास्टर के साथ एकरा धरा दी कोचिंग पढ़ाई आ तब देखी पढ़तो लिखतो तो नौकरी तोरो बहू के भऽ जेतो। पढ़ेबे तो भऽ जेतै नौकरी? एकदम होतो। अच्छा ठीक है, ठीक है, जो तू जो। रास्ता में रोक लेलकै, लेटो भऽ जेतै अहाँके स्कूल के की? हाँ, चलू जल्दी चलू। चलू, सबेरे सकाल छोड़ दै छी, हेड मास्टर साहब खिसियाइतो होते गोसाइतो होते। चलू छोड़ दै छी अहाँके, आउ। आ हमर धोपली मौगी जे है खाली भरि थरिया खाइ है आ घर में घोसियाल रहै है का आय, लेकिन ओकर गलती है आय, गलती तऽ हमरा में है का न, ओकरा पढ़े रहियै नहि लिखे रहियै तऽ नौकरी कतऽ से होतै? एहन करै छी, जाइ छै मौगी के कोनो नीक मास्टरसँ ट्यूशन धरा कऽ आ ओतै पर पढ़ा लिखा कऽ आ तब जा कऽ नौकरी होतै का, तब एकरा नौकरी होतै। कोई हमर रोले हमर चोली फाड़े ले, चारी लगा के अगारी चारे ले, मेहरी से ज्यादा हमरा के चाहे ले, सैया सूट पारे ले, सैया सौंड पर सुता के चार राउंड मारे ले, सैया सौंड पर सुता चार राउंड मारे ले। हाँ हाँ, ओनाहिते खूब गो गीत गो, भरभर थरिया खो, बाप रे अरे बाप। तो कोठी नहीं हाँ? अहाँ के ये धोथिया या आय मंगला के बहु कतने गो भुटिया है का आय, तीन फुटिया कतने गो है आ कहाँ दुनो का सरकारी नौकरी भ गेलै है आय, आ तू खाली सरकारी भर नौकरी थरिया भऽ खाइ गेलै छ ओकरा? आ गीत गबैत रहै छै। के दैया के दैया, आइयो उ 9 टा के है त ओकरा नौकरी भ गेलै आ हम एते टा के छी त हमरा नौकरी नहीं भेल। वएह तऽ बुझे के बात है, वएह ताजुब के बात है का आय, कहाँ दुन जे है ओकरा तीन तीन चार चार गो मास्टर लग पढ़बै छलै ट्यूशन। बुझलही? तऽ पढ़िते पढ़िते जे ज्ञान के बात भेलै, मतलब बड़े ज्यादा पढ़लकै आ तब ओकरा नौकरी भऽ गेलै। तऽ हमरा केना नौकरी होतै? तऽ हमहूँ कहै छियौ, तोरो हम जे है ट्यूशन धरा दै छियौ पढ़े लए, बुझलही? कतऽ? मास्टर वाला। कोन मास्टर? कोनो मास्टर है ना, मनसुखा मास्टर है का, ओ तऽ चल धरा दै छियौ ओतऽ। बढ़िया से पढ़ैते ना? बुझी। हमरा नौकरी भऽ जेतै ना? तऽ वएह दुआरे तोरा ट्यूशन धरबै छियौ आँय। तऽ आइए से हम पढ़े ला चलि जाउ? हाँ चल हमरा संगे। अच्छा। हमरा संगे चल आ तोरा मास्टर वाला हम जे ट्यूशन धरा दै छियौ का, ओतै पढ़िहे लिखिहे, नौकरी हासिल करिहे, बुझलही? हाँ, हम पढ़ तब ना लेबै। हमरा सीना चौड़ा होतै गर्व से कि हमर बहु नौकरी कऽ रहलै सही हँ। बात कहलिए। हाय। हमहूँ नौकरी करबै तऽ हमहूँ पाइ कमेबै ना। आ ई फूस वाला घर के हटा कऽ तुरंत जे कोठा पिटवा लेबै। भले कोठा पिटा तब ना भेलै। कनिया रहतै। ई नाइन गो भुटिया मौगी के नौकरी भऽ गेलै, तू तऽ पचहत्ती छै, तोरा किया नहि होतौ? लेकिन पढ़ल लिखल नहि छी, ताहि दुआरे चल मनसुखा मास्टर तोरा हम जे ट्यूशन धरा दै छियौ का, पढ़िया लिखिया आ नौकरी हासिल करिहा। ठीक छै। ठीक है? चल। से के नाम रोशन करिहा। अच्छा ठीक छै। चल। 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 एक चतुर नार करके सिंगार, मेरे मन के द्वार ये घुसत जात, हम मरत जात। अयो एक चतुर नार करके सिंगार, अयो धम अधुम धा धुम धुम धुम, सीधे हो जा रे, सीधे हो जा रे, सीधे हो जा, धा रे का गा धा गा जा जा रे, उन नारी के दासिन मन के राह चलत जा जा रे, जा रे जा रे जा रे मुने में मुद के आ रे जा जा रे। मास्टर साहब छियै या मास्टर साहेब? हाँ हाँ हाँ, आओ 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 आओ। हाँ हाँ, ए, अपन नमस्कार, गोर लगै छी, गोर लगै छी। हाँ, नमस्कार नमस्कार, खुश रहो खुश रहो, आके हमरा बगल में घुस रहो। कहली कि अहाँके जे कतेक आदमी के गांव घर में यहाँ ट्यूशन पढ़बै छियै का आँय, आ कतेक आदमी के नौकरियो भऽ गेलै, जेना देखियौ मंगला के बहू के, भुटिया के आँय। अरे कते के नहि भेलै हमरा, हम जकरा जकरा पढ़ेलियै हन तऽ केकरो मास्टर में भेलै हन नौकरी, तऽ केकरो रेलवे में भेलै हन नौकरी, कोइ इंजीनियरिंग कर रहलै हन, कोइ और चीज के कर रहलै हन काम। तऽ ताहि दुआरे हमहूँ चाहै छी कि हमर बहू पढ़ि लिख लिअ आ नौकरी करे, ताकि हमर गर्व से सीना ऊंचा होय, हमर नाम रोशन हुए। ओ अहाँ अपना कन्या के नामांकन करवाबे एलियै? हाँ हाँ हाँ। अच्छा, बढ़िया बात है, तऽ नीक सोच या नीक विचार यऽ कि कन्या के पढ़ाबे के लिए अहाँ आगे एलहुँ यऽ। अरे एहने सोच हर इंसान के रखबाक चाही, जेना अहाँके भऽ गेल सोच, मंगला के सोच भऽ गेलै। अरे एक दूसरे के देखले देखले लोक तऽ सीखै छै। अहाँ मंगला के देखलियै तऽ अहाँ सिखलियै। अरे हम जे देखलियै मंगला के बहू के नौकरी भेल, हम कलेजा फीट के रहि गेली कि पछती बहू हमर बैसल है आ भुटिया नौकरी कऽ रहल है। किया नहि, अरे एक्स्ट्रा ओकरा क्लास देलियै तऽ आइ देखियै ओ नौकरी कर रहलै हँ। तें दुआरे अहूँके कहै छी कि अहाँ एक्स्ट्रा क्लास हमरा कनिया से लिअ, हमरा बहू के पढ़ाउ लिखाउ, बुझलियै, नौकरी हासिल करवा दिअ, और कुछ नहीं चाहिए हमरा। ठीक है ठीक है, कनि अहाँ कनिया के तब करू, कनि टेस्ट लेबै, टेस्ट। देखियौ और चीज में टैलेंट है, खाना पीना बनाइए ले का, हाँ। खाली पढ़ाई लिखाई में कनि भिस्कोल है आ से यहाँ टैलेंट कऽ दियौ। अरे अहाँ चिंता नहीं करियौ, पूरा हम ककहारा ओकरा पढ़ा देबै। बैठू मास्टर लंग यहाँ पढ़ू, ठीक हाँ। है? ठीक छै। हम चलै छी। जाओ। बैसी होते भूख ले। जाओ, अब बेफिक्र रहो, अब बुझियौ कि बढ़िया मास्टर लग हम दऽ देबै कनिया के। कहलियै कि हाँ। हमरा धाय सना पढ़ा देथिन आ हाली सना हमरा नौकरी भऽ जाय, कियाकि हमर घर वाला हमरा ताना उना कसैये। अरे अब अहाँके क्यों ने ताना कसस आ क्यों ने उलहन देत, अहाँ हमरा जलन एलहुँ हन, अहाँके अ से लऽ के कब्बीर काने तक पढ़ायब हम। हाँ, हम पूरा इएह ककहारा चाहै छी। सिखा देब। हमहूँ इएह चाहै छियै कि जल्दी से पढ़ाई लिखाई कऽ के हमहूँ नौकरी हासिल करू हाँ। आ से के नाम रोशन करू। किया नहि, किया नहि। अहाँके नाम की भेल? हमर नाम है नेटसुरकी, नेटसुरकी देवी। ओ नेटसुरकी देवी। हाँ। बढ़िया अछि, बढ़िया अछि। ई अहें लिखने छियै? नहि, हमर घर वाला लिखने। ओ घर वाला लिखने अछि। हाँ। ठीक है ठीक है ठीक है, जब हमरा लग एलहुँ हन तऽ हम जरूर अहाँके पढ़ायब। कहियो अली में औसा? अली में औसर। हम अहाँके मौसा। ई कोन पढ़ाई पढ़ाबै छै मास्टर जी? नहि, ई गलत भऽ गेलै, ई पकड़ू आ चलू चलू। एतऽ पर तऽ हम सबके टेस्ट लै छियै, अहाँके एक्स्ट्रा क्लास दिएके है जरूरी, तऽ हमरा अंदर कोचिंग में चलू चलू। अच्छा ठीक छै, चल चल, एम्हर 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 एम्हर। हाँ। बाप रे, समय पर लगली आ समय पर चलि एली। लेकिन एगो बात कहू, हेडमास्टर साहब कुछो नहि बजल? कैला बोलते? हाँ? समय पर पहुंचेबे तऽ बोलते? नहि, से तऽ नहि बजल। हमरा बुझा कि अहाँके बड़ मानदान करे है, कहै छलै जे एहि बेर जे क्लास के का के ढोरबा। हाँ मंगला। कत्ता से रे, केम्हर? बुझियौ रे, ओतै पर गेलियै हम मास्टर के यहाँ पर बहू के ट्यूशन धरलियै हन ना। तो अपना बहू के? हाँ हाँ। बुझी, यानी तोरो दिमाग में घुस गेलो कि हम अपना बहू के नौकरी कराब ना? बुझी तऽ सबके नहीं चाही फायदा रे, आइ तू ही चाही अपना बहू के फायदा मिली। बुझी। आइ हमरो शौक भऽ गेल कि बहू के हम नौकरी करब तऽ हमर जे है गर्व से सीना ऊंचा होत, नाम रोशन होत। से बात तऽ सही कहै छै। देखिए हमर बहू भले छोट खुटी के है, लेकिन देखिए मास्टर नहीं बनि गेलै खन। वएह ना। हेडमास्टर साहब बड माने है एकरा। तऽ तोहर बहू जे है पहला से लऽ कऽ पाँचमा पाँचमा क्लास तक के बच्चा प्राथमिक के विद्यालय के पढ़ेतौ। मास्टर भेलै। आ हमर कनिया हाई स्कूल के बच्चा सबके पढ़ेतै। हाई स्कूल के? हाँ, 8वां से लऽ कऽ जे है 10वां तक के। 10वां तक के? हाँ, हाँ, हाँ। बुझी, कोन मास्टर तक कोचिंग धरे छी जे? बुझा रे, उ जाने माने नहीं हो का, मनसुखा मास्टर। मनसुखा मास्टर? हाँ। बाप रे बाप, तब तऽ बड़का टा डिग्री लऽ के तू मास्टर हे, से। तऽ नीक बात कहलकै यऽ। हन जे एक्स्ट्रो क्लास करा देब अहाँ कनिया के। हाँ। एक्स्ट्रो क्लास, आ ओकरा पैरवियो केलियै ना, ओकरा कहलियै कि हाँ। मास्टर जी, मास्टर जी यो हमरा कनिया के पढ़ा दू ट्यूशन। अरे पढ़ा लिखा के मास्टरनी बनेबै कहतै एकरा मैडम। अरे मास्टर जी, मास्टर जी यौ, हमरा बहू के पढ़ा दू ट्यूशन। पढ़ भी केलियै हन। ओ। हाँ, हाँ। ठीके कहलही, बढ़िया कहलही, धरा देलही। भगवान करो कि भऽ जाओ नौकरी तोरो कन्या के। बस। तोरा दिन एकदम भगवान ओ दिन भगवती भऽ के कहै छै नौकरी के तऽ हमरा बहू के भऽ जाय कऽ। हाँ। मिठाई लेकिन खिएबो तोरा। एकदम एकदम। दुनू प्राणी यही है। जरूर खाली एबो। ओहि पार्टी धमगजरी होतै। बुझबै ने कि हाँ, हमरा आब अहाँके शौक घर से पे। लोग कहे जे ईर चीर पर लोग बाल बच्चा नहीं जन्मा, लेकिन ईर चीर पर की नहीं लोग कहले है की? हाँ, हाँ, हाँ। चल ठीक है, चलै छियै एखन। चलै छौ हमहूँ। चलू चलू। ये कनी गोर हाथ जान दियो। जा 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 जा, मोई कथी भऽ रहलै हन का? ये कथी होय है? जा। हयो। अरे मन होली आई है। माथा चक्कर दै है। आई माथा चक्कर दऽ रहल हन? हाँ। और की होय है? और की होय है? और मन घूमै है। मन घूमै है। और की होय है? और की होय है? और खट्टा मीठा खाए के मन करे है। अरे परी बहिन, ई कोन लक्षण है का? ई तऽ उ लक्षण गर्भवती महिला के होय जकरा पेट में बच्चा रहे का। आइ लेकिन हमरा बो के तऽ नहीं ई बात। ये सही सही बाजू, सही सही बाजू, की भऽ गेल अहाँके? आइ ये खट्टा मीठा खा के मन के किया करे अहाँके? जमाई जमाई पता नहीं चलो माथा उथा सब चक्कर दै है, मन जरा बुझाय। ये माथा चक्कर देनाइ, खट्टा मीठा खेनाइ, जकरा पेट में धिया पुता रहे से महिला के लक्षण रहे ई सब। आय यहाँ के तऽ अभी कुछो नहीं है, तऽ एना किया भऽ रहल है? आय मानू ना। एकरा हम केना की कहिए? हे देखियौ, मने बुझाइ छुपा रहलै, कोनो बात छुपा रहलै है। ये कोन कोन बात है कहू ना? आय ई कोनो अनाप शनाप चीज खाए जे पेट फूलल है? नहीं, कहली कि पढ़े ला नहीं जाइ छलै मास्टर यहाँ। हाँ। उ मास्टर ना हमरा बिठुआ काटि लेलकै। अरे तोरी बहिनी। हाँ। मास्टर बिठुआ काटि लेलकै? आय तऽ बुझाइ उएह चकत्ता फूलेलकै हँ, उएह चकत्ता फूलेलकै मास्टरवा गे। की आ गे, केना के बिठुआ कटौ गे? केना के बिठुआ कटलकै मास्टरवा? अहाँ नहि कहले छलियै कि ओकरा एक्स्ट्रा क्लास करवावे ला, तऽ ओहे एक्स्ट्रा क्लास करावे ला लऽ के जाइ छलैया। बाप रे बाप, एक्स्ट्रा क्लास के मतलब जाकर जे चकत्ता फुला देतै? हाँ। आय ओ ओकरा कहलकै कि छोड़बै ने मास्टरवा के हम। अहाँके नाम मास्टरवा के लिअ। छोड़बै नहि। आय बहू हमरा चकत्ता उ फुले। फोन लगा, फोन लगा जल्दी। आ फोन खा के जल्दी मास्टर के बजा। सरवा के भात खाऊ की ससार दै छियै हम। आय बाप रे बाप, लोक सब सुनतै तऽ की कहतै? की कहतै? आय कते मन में हमरा लालसा छल कि बहू के पढ़ा लिखा के नौकरी करबेबै। आय हमर गर्व से सीना चौड़ा होत, नाम हमर रोशन करत। लू ना। लेकिन न कटौनी हमरा न कटा देलक, न कटा देलक। बजबै दे, बजबै दे मास्टरबा के। हेलो। हाँ बच्चों पढ़ो आली में आओ सा। हाँ हेलो। अरे हम थोड़बा बजै छी। हाँ हाँ बाजिए, क्या बात पढ़ाई है? लिखा उधर छोड़ू, पहले इधर बात करू। हाँ हाँ अच्छा, वो नहीं सुन के जाओ घर वाला। हाँ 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 हाँ। हाँ कैसा रिजल्ट रहा उसका? अखन कोनो बात नहीं बोलबे, ओकरा घर पर बजाओ। रिजल्ट जे बढ़िया है। वाह, अहाँ वाह। आउ ना मास्टर साहब, अहाँ के मिठाई खुआब घर पर। अरे हम बच्चा को पढ़ा रहे हैं, बच्चा शांति बैठो। ओह अहाँ बच्चा के आइ पढ़नाइ बंद कर दियौ, छुट्टी दऽ दियौ सबके, छुट्टी दऽ दियौ। आ यहाँ आबू घर पर, अहाँ ले ललका रसगुल्ला अलग है, उजला रसगुल्ला अलग है, रखने छियै का। हाँ अते बड़का रिजल्ट देलियै ताहि दुआरे। बुझलियै? अच्छा, खुश ठीक है, खबरी। ठीक है, ठीक है, ठीक है। ए बच्चा छुट्टी जाओ जाओ जाओ, हम कहीं जा रहे हैं। ठीक है ठीक है, जल्दी आओ। आ रहले सरबा। की कहलक? अब हे मास्टर बाप, बाप रे बाप, गे न कटौनी तोरा कहे के चाहिए नहीं एक्स्ट्रा क्लास में ई सब बात होय का। आय कहीं के नहीं तू छोड़ला वन नाक कान कटा देला। तो हमरा की पता, अहीं ना कहले छलियै कि एक्स्ट्रा क्लास कऽ के हमर नाम रोशन करिए। एक्स्ट्रा क्लास एहि दुआरे कहलियै कि ज्यादा पढ़े तो लिखे तो तुरंत नॉलेज माथा में घुसतो आ तुरंत नौकरी भऽ जेतौ ताहि दुआरे। लेकिन दोसरे तेला बेला भऽ गेलै का, दोसरे तेला बेला भऽ गेलै। आइ बुझियौ गाँव गेलो सो तऽ की कहतै का, की कहतै? घंटा घंटा लग गया। बाप रे सरवा के हम तऽ फाड़ि देबै। कुछ हमरा समझ आइ नहीं मर गया, घर में ढुक जल्दी। कहलकै हन ढोराइ छी कि रंग बिरंग के मिठाई हमरा रखने काला जामुन। वाह रे वाह, एक चतुर नार करके सिंघार, मेरे मन के द्वार ये घुसत जात हम हटत जात। अयो एक चतुर नार करके सिंघार, इंधाम ए धुम इधा धुम धे धई धुम धे, सीधे हो जा रे सीधे हो जा तारे कागा का का का। बुजुर्गों ने फरमाया कि खड़े होकर दिखलाओ, फिर ये जमाना हर तराना तुम्हारा है। तो लो भैया मैं अपनी पैरों पे खड़े हो गई। अब मिला ली है ताल, धक धिम धक धिम धारा धारा धुम, दबा ली दांतों तले उंगलियां निया, देख कर देख कर ये चाल आ गया। देख देख के देख के आई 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 सरबा आय, हाँ अपना बाप के ट्यूशन धरी जा, हमर बाप पढ़त लिखत नौकरी हासिल करत आ तू तेसरे तेरा बेला कलही आय, तेसरे तेरा बेला। हमरा किया मारै छी? हाँ, अहाँ कहलियै रसगुल्ला खुआ मिठाई खुआ तऽ मारे किया छी? यह है ना रसगुल्ला है, आय यह है ना रसगुल्ला है रे। ये हमरा बाप के एक्स्ट्रा क्लास खा का तू चकत्ता फुला देलही आय, चकत्ता हमरा बुझ पड़े बिठुआ काटि कऽ जे एक्स्ट्रा क्लास देलियै ओ रिजल्ट आबि गेलै। हाँ, हमरा मालूम रहतै तऽ एबो नहि करती। छोड़बौ नहीं, अब तो जान छोड़बौ खैरे नहीं, आहा। घुटना में लाठी कोई देबौ हम, एकरो ना घुटना में लाठी मुंह में करखा लगा के आइए अरे मास्टर साहब के किया मारै छी? रिजल्ट निकल गेलै जे। खून बहा देबै हम, खून बहा देबै मथुरा के। अरे किया मास्टर साहब के मारै छी? रिजल्ट निकल गेलै। जा ये पानी है रे मंगला, आहा। अरे भेलै की रे हमरा ई मसटरमा आ कहीं के ना हमरा छोड़बे केल करे। आहा। अरे की भेलै? पास भऽ गेलै, नौकरी भऽ गेल ता कन्या के? की पास होतै या की नौकरी होतै? आई मास्टर वाला लग जाय ट्यूशन धाली अपना बहू के ट्यूशन, जे पढ़त लिखत तऽ हमरा बहू के नौकरी होत। हाँ अच्छे ई मास्टर बा जे बिठुआ काटि के हमरा बहू के चकत्ता फुला देलक। बुझी बुझी ओकरा उल्टी पुल्टी होइ है, मन जे है खट्टा खा के कह रहले है, माथा चक्रिया रहले है। रे ढोरबा, कई उम्र में जो बहू के पढ़े भी त बिठुए न काटतो। लड़का हो चाहे लड़की हो, बचपन से ओकरा के पढ़े के आदत रहे के चाही। आ बूढ़ में जे ट्यूशन धरबी कोचिंग धरबी त की कर? बच्चा मास्टर के किया मारे छी? एकरा त मिठाई खेतही। हैं? मिठाई खिएबै, मिठाई एहन सुसम वाला चार रहतै तऽ मिठाई खिएबै, लाई जूता खेतै। तोहर कन्या केहन छलै? हयौ ई बच्चा जे होतै तऽ केकरा पप्पा कहतै, अहाँके कि ओकरा? बाप रे बाप, बाप रे बाप, केकरा कहतै? आय जब बच्चे दोगला भऽ गेल तऽ केकरा कहतै पप्पा? आय हमरा कहतै? अब जेकरा है तकरा पप्पा कहतौ। हम ओकर रिक्शा कोनो कारभार माथा पर नहि लेब, हम नहि लेब। अब ओकर पढ़ाई लिखाई छठियारी कठियारी सब ही उठेतै बुढ़बा। हे मास्टर मा जा जा जा, हे कतऽ भागल छी? मास्टर मा के बाप रे बाप, मंगला कौन हमरा बुद्धि देला तू? कौन बुद्धि हमरा सिखेला? हम तऽ कहले कि तोहर बहु पहले से पढ़ल लिखल हो, डिग्री लेने हो, कनी मनी होते तऽ पढ़ि लिख लेते तऽ नौकरी भऽ जेतौ। लेकिन ई साफे मूर्ख चौपाट अंगूठा छाप छलै, तकरा अ आ से सिखबे लागली तो कहियो ओकरा नौकरी होतो? आँय? बुझी पढ़ावे के अलावा दोसरे बात भऽ गेलै का, दोसरे बात भऽ गेलै। आइ ठीके कहला, कोनो चीज समये पर नीक लगै है का, आ ओ बेसमय जे भऽ जाइ है। कुमारे से जे पढ़ती के तकर फायदा ना करै। डिग्री लेने रहते तऽ नौकरी भऽ गेल रहते, बियाह के बाद नहि कतेक नौकरी होइ है, मेहनत करे है ता हैं? आ कुमार में पढ़बे नहि केलकै, बकरी चरेलकै, आ सही बुढ़ापा बात में कहै ट्यूशन धरी तऽ नौकरी होइ है। शौक है, शौक है जे तोरा बौके भल तऽ हमरा बौके भऽ जायत नौकरी। जा केहन छी? हाय, हमसब तऽ कोचिंग पढ़ै छलै। अहाँ कोन कोचिंग पढ़ ला गेल छलै? गुरुआ मास्टर लग लाज शरम नहि होय एको रति? हाय अरे मास्टर तर पढ़े नहि गेल छलै, मास्टर के ऊपर चढ़े गेल छलै। चलू चलू। बुझल केहन बात कहि गेलै हमरा मंगला, केहन बात कह के गेलै? आइ खाली अहाँ हमरा ई बात सुनबै छी, अहाँ सुनबै छी हमरा ई बात? जा जा घरमे, ऐसे कोई ट्यूशन फ्यूशन नहीं होते का, घर में खोया घरे में रह, लेकिन बाहर नहीं निकल। दर्शक बंधु अहाँ सब की देख रहल छी का? देखलियै नहि लीला? आइ हमरा बहू के माँ मंगला बहू के नौकरी भेलै तऽ हमरा सिहानता लागल जे हमरा बहू के नौकरी होत। आ ताहि दुआरे ट्यूशन धरा देलियै जे पढ़तै लिखतै तब ने नौकरी होतै। आ से देखियौ घोथियाके मन किया लगलै। ताहि दुआरे कहै छी अपने सबके जे गलती हम केली ओ गलती अपने सब नहि करब। पढ़ाइ लिखाइ लोक शुरुएसँ करै है। आँय, ई नहि कि जे बूढ़ पुरान भऽ गेल तऽ पढ़ाइ शुरू कऽ दियौ, एहने लीला होतै ना।